बेनीपट्टीक विधायक मने निवर्तमान विधायक मने हमर सभक सरकारक प्रशस्ति गान करैत मैलामक एकाधटा लोक शिकायत कयलनि जे जाहि शिवनगरमे अहाँ I T I अनलियैक ततयके किछु लोक बेनीपट्टीमे अहाँ द्वारा बनाओल गेल विद्यापति टावरकेँ परबाक खोप कहै छथि। जवाबमे हमर सभक सरकार बड़ा ओरिया कऽ कहलखिन जे ई बात वएह कहै छथि जे आइ धरि ओतऽ जा कऽ नहि देखलनि जे ओ खोप छै की। एहि वार्तालापसँ मुख्यतः तीनटा बात बहराइत अछि। पहिल, विधायक जी शिवनगरमे I T I अनलनि। दोसर, ओही शिवनगरक किछु लोक हुनक बनाओल टावरकेँ खोप कहलक। तेसर, जे टावरकेँ खोप कहलनि से कहियो जा कऽ नहि देखलनि जे ओहि खोपमे की छै। से ई वीडियोमे यएह तीनू बातकेँ समेटबाक प्रयास करब। सभसँ पहिने शिवनगर पर अबै छी। विधायक जी मने हमर सभक सरकार मात्र शिवनगरमे I T I नहि देला बल्कि ओहि I T I लेल अपन जमीन सेहो दान देने छथि। एतबे नहि विधायके जीक कृपासँ शिवनगरक तारा बाबू एम एल सी भेला, विधान परिषदक सभापति भेला। वस्तुतः शिवनगरवासीके हुनक ऋणी होबाक चाही, कारण ई शिवनगर गाँव सेहो हुनके बसाओल अछि। से जँ ओ विधायक नहि होइतथि तऽ भारतक मानचित्र पर शिवनगर नहि होइत। आ आब ई देखू, ओ I T I अछि जकरा शिवनगरमे अनबाक दावा महोदय करैत देखल गेला। ई I T I एकटा सम्पर्क सड़कके बिना खंडहर होवा लेल आफन तोड़ने अछि। सच बात तऽ ई छै जे महोदय अपन कार्यकालमे स्टेट हाईवेसँ सटल एहि I T I लेल एकटा सम्पर्क सड़क धरि बनबाक पहल नहि कऽ सकला वा नहि बनवा सकला आ चलला अछि I T I बनाबऽ। प्रभु एतेक नहि फेकियौ जे जनताके अपच भऽ जाय। आब दोसर आ तेसर बात पर अबै छी, मने बेनीपट्टीक संसारि पोखरि पर बनल खोप प्रसंग पर अबै छी। ई यथार्थ छै जे हम ओहि खोप के लगसँ नहि देखने छी, मने आइ काल्हिक स्टैंडर्ड भाषामे ओकरा एक्सप्लोर नहि केने छी, कारण ओ खोप देखबाक कहियो सेहन्ता नहि भेल। कारण जे बेनीपट्टी एकटा बस स्टैंडक लेल कतेको वर्षसँ रखटि रहल अछि तकर प्रस्तावित जगह पर बाबा विद्यापति के बैसायब हमरा एकछाहा उत्कीर्णाक अतिरिक्त किछु नहि लागल। मने बस स्टैंड वला जगह पर कवि कोकिल के बैसायब हमरा अखरल। महोदय ई तऽ कहलनि जे विद्यापति हमर सभक आदर्श पुरुष छथि, मुदा महोदय के शायद ई ज्ञात नहि छनि जे विद्यापति कहियो बस स्टैंडक इंचार्ज नहि छलाह। अहाँ सबके जानि कऽ आश्चर्य हैत जे महोदय दिससँ ई खोप देखबाक लेल हमरा आमंत्रण भेटल छल, मुदा वएह बात ई उत्कीर्णा देखबाक इच्छा नहि भेल, से आमंत्रण भेटलाक बादो नहि गेल रही। मुदा आइ भेल जे विधायक जी जखन एतेक गुमानसँ ओहि खोपक प्रशंसा करै छथि, ओकर निर्माणके अपन ड्रीम प्रोजेक्ट कहै छथि, तऽ एक बेर चलि कऽ बेनीपट्टीक ओहि उत्कृष्ट उपहारके देखल जाय। से आइ देखऽ गेल रही। भेल जे ओ टावर बेनीपट्टीक सौन्दर्य बढ़ेने हेतै। भेल जे ओ टावर आकर्षणक केन्द्र हेतै। भेल जे ओ पर्यटनक दृष्टिए बेनीपट्टीक महत्वमे श्रीवृद्धि केने हैत। मुदा आहि रे बा, ओतऽ जाइते हमर ई सबटा कल्पना फुस्स भऽ गेल। से कोना, ई तऽ आगू कहबे करब, मुदा पहिने ओहि टावरक ई टटका दृश्य देखू आ ईमानदारीपूर्वक अहीं लोकनि कहू जे ई कोन एंगलसँ टावर लगैत अछि। की ई खोप नहि लगैत अछि? कमेंट बॉक्समे कहब जरूर। हम आगू बढ़ैत छी। ओतऽ पहुँचलाक बाद ज्ञात भेल जे ई खोप छै की से ओहिठामक स्थानीय सबके सेहो ज्ञात नहि छनि। लोक सब तऽ कहलनि जे उद्घाटन के बाद जे एहिमे ताला मारल गेलै से आइ धरि नहि खुजल। लोक सब की की कहलनि से अहूँ सबके सुनबाक चाही। विधायक जी कहलखिन जे अन्दरमे जाकऽ देखियौ, बड़ा काजक चीज छै। एहिठामसँ तऽ बाबा विद्यापति देखाइ दऽ रहल छथि, लेकिन एहिठाम अहाँ देखियौ जे बड़की टाके ताला लटकल छै आ एहिठाम किछु लोक सेहो बैसल छथि, हुनकोसँ हम बात करब। भैया, अहाँके नाम की भेलै? रमन कुमार झा। एहिठामके छियै अहाँ? तऽ ई अहाँ की कहबै, कखन खुलै छै ताला? नाम कहियौ अहाँ अपन पहिने। बिल्टू राय। बेनियापट्टीके छियै? नहि नहि, खिरहर घर भऽ गेल। खिरहर घर भऽ गेल। जी। एकर ताला खुलल कहियो देखलियै अहाँ? जी नहि, जहिया उद्घाटन रहै तहिये खुजलै, बंद भेलै ओकर बाद नहि। अपने अबै छै जे विनोद नारायण झा अबै छथिन तऽ खुलै छै, आ यदि नहि अबै छै तऽ बंद रहै छै पैक। एहिके अन्दरमे की छै से बुझल अइ अहाँके? ऊपरमे किछु नहि, किछु नहि छै, ओ अहिना जीना बनल अछि, किछो नहि। आब अन्दरमे की हमरा बुझलो नहि है ने। अहाँ अपन नाम कहियौ। राजेश शाह। एहिठामके छियै? नहि, हमर घर अकौर ये। अच्छा, अकौरके छियै। हँ। एहिके अन्दरमे की छै से अहाँके नहि बुझल? एहिके अन्दरमे की छै से नहि बुझल। हमसब ऑटो चलबै छियै या बैसल रहै छियै, तऽ ई ताला कहियो खुलै नहि छै, तऽ हमसब बैसले रहै छियै जे, तऽ अन्दरमे की छै नहि छै हमरा नहि कोनो पता। अच्छा, ई बनलासँ बेनीपट्टीके की फायदा छै? कोनो फायदा हमरा तऽ कोनो फायदा नहि दिखा रहल छै। एहिसँ की फायदा है? हमर नाम एम डी नसीम भेल। अहूँ ऑटो चलबै छियै? जी। ई ऑटो स्टैंड छै वस्तु, एहिठाम ऑटो लागल रहै छै। आ हँ, खिरहर अकौरके ऑटो स्टैंड छै। ई सब जे छथिन से ऑटो चलबै छथिन, आ ई सब अपन एहिठाम सुस्ता लेल बैसै छथिन। तऽ एकर ताला अहूँ नहि खुलल देखलियै कहियो? कहियो नहि। हमसब तऽ, हमर सबके तऽ बेनीपट्टी घर है, एहिठाम बैसले उठना छी, लेकिन आइ तक ई ताला जे उद्घाटनमे जे लागलै, आइ तक नहि खुजलै। केओ झाड़ुओ मारऽ वाला रहै छै ने, सेहो नहि। अन्दरमे बाबा विद्यापति बैसल छथिन। हँ, ऐसे। हूँ, की कहलियै? अच्छा अच्छा। एहिके ऊपरमे की छै सेहो नहि देखलियै आइ तक हमसब। सेहो नहि ऊपरोमे की देखलियै। छै कि नहि छै। चारिटा घड़ी रहै लागल ऊपरमे चारो बगलसँ उद्घाटनके दिन। ओहिके बाद ओ घड़ी कतऽ गेलै सेहो पता नहि चलल हमरा। ई घड़ियो कमसँ कम टाइम टाइम देखल। मने बेनीपट्टीके समय खराब चलि रहल छै, सएह बहुत ने? खराब, बहुत खराब। आब एहनामे अहीं कहू जे लोक कोना बुझत जे बेनीपट्टीके उत्कृष्ट उपहार आखिर छै की? हँ, बाहरसँ स्ट्रक्चर खोप सन छै से तऽ छैहे, आ कि नहि?